टीडब्ल्यूआर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके पाप सँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवन जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबल सँ अपन जीवन सँ जुड़ल बात के अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा के की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन देख रहल छी मसीही जिंदगी जीबा के इनामक विषय में, अर्थात जे केओ मसीही जिंदगी जी रहल छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीह संगे अपन जिंदगी बिता रहल छथि, हुनका की इनाम भेटतनि, एहिक विषयके ऊपर हमरा लोकनि अखन चर्चा कऽ रहल छी। आजुक युगमे एहन बहुत बात अछि जाहि बातक लोक बड बढ़ा चढ़ा कऽ बाजि सकैत छथि आ ओहि बातमे सँ बहुत केओ एहनो छथि जे बहुत बातक स्पष्ट नहि करताह, मुदा बजऽमे हुनका खूब मोन लागैत छनि। मुदा अहाँके किछु आर हमरा किछु ओ बजताह, एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। आर प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर कोनो वाचा मनुख जातिके उद्धारक दिस नहि लऽ जा सकैछ। एक बेर आर सुनियौक कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर कोनो वाचा वा बात मनुख जातिके उद्धारक दिस नहि लऽ जा सकैछ। पुरना नेमक पोथीके अध्ययनक कालमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि आठम रोज ओहि कालमे एकटा दैहिक संस्कार होइत रहैक, जाहि दैहिक संस्कारके लोक खतना कहैत छलनि। मुदा ई छल मूसा के व्यवस्था के मूल रीति, अर्थात मूल रीति रिवाज। तकरा बाद हुनका किछु छुबाक नहि रहनि, तहन ओ एहि बातक, एहि व्यवस्थाके ओहि कालमे मानैत छलाह। तहन मन्दिरमे हुनका लऽ जाकऽ एहि धार्मिक संस्कारक हुनका करबाक रहनि, अर्थात एहि बातक चिन्ह हुनका देखाबऽ पड़ैत रहनि। एहि बातक अहाँ देखैत छी, एहिठाम हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी जे प्रभु यीशु मसीहक संगे जहन अहाँक दोस्ती भऽ गेल, अहाँक मिताई भऽ गेल आर अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ, तहन अब एहि बातक कोनो आवश्यकता नहि थिक। आठम रोज अहाँक खतना भेल, इसराइलक वंश और बेन्यामीनक गोत्रक थिकहुँ हेँ, इब्रानियोक इब्रानी व्यवस्थाक विषयमे जँ पूछब तऽ फरीसी थिकहुँ हेँ, आ जँ उत्साहक विषय बाजताह तऽ कलीसियाक एतबे बाजल जा सकैछ, और व्यवस्थाक धार्मिकताक विषयमे जँ कहब तऽ निर्दोष छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखैत छी फिलिपियोक पोथी तकर 3 अध्याय 5 आ 6 पद एहि बातक सत्यापन करैत अछि। हमरा संगे अहाँ देखियौ, एहि दुनू पदके हम अहाँके लेल पढ़ि रहल छी। आठम रोज अहाँके खतना भेल, इसराइलक वंश और बेन्यामीनक गोत्रक थिकहुँ हेँ, पौलुस बाजि रहल छथि। इब्रानी लोकक इब्रानी व्यवस्थाक विषयमे जँ पूछब तऽ फरीसी थिकहुँ हेँ, आ जँ उत्साहक विषय बाजब तऽ कलीसियाके सताबऽवला, ध्यान दियौक, आ जँ उत्साहक विषय बाजब तऽ कलीसियाके सताबऽवला, आर व्यवस्थाक धार्मिकताक विषयमे जँ कहब तऽ निर्दोष छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस एहिठाम स्वयं गवाही दऽ रहल छथि अपना विषयमे कि हम फरीसी छलहुँ हेँ, अर्थात पुरोहित वर्गक मनुख छलहुँ हेँ। अर्थात अपन काजक विषयमे ओ गवाही दऽ रहल छथि एहिठाम कि जँ उत्साहक विषयमे बाजब तऽ बाजि सकैत छी कि हम कलीसियाके सताबऽवला, आर व्यवस्थाक धार्मिकताक विषयमे जँ कहब तऽ निर्दोष छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मसीह ओहि व्यवस्थाक अनुरूपमे तदारूपमे एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि। अर्थात ओ मूसाक व्यवस्थाक विषयमे बड्ड सजग मनुख छलाह, तैँ ओ बाजैत छथि जे व्यवस्थाक धार्मिकताके पूरा करऽमे अहाँ बड्ड नीक मनुख छलहुँ हेँ, जतऽ एहि बातक भाव अहाँ अपन कथाक ऊपर देख सकैत छी। कालान्तरमे अहाँ अपन जिंदगीमे एहि बातक असर देख सकैत छी कि जँ अहाँ मसीह यीशुमे अपन जिंदगी बिता रहलहुँ हेँ तऽ अहाँके इनाम एहिठाम भेट रहल अछि आ जहन अहाँ एहिठामसँ विदा होयब आ प्रभु यीशु मसीहक संगे अनन्त जिंदगीमे जायब तहन ओतौ अहाँके इनाम भेटत। आ प्रभु यीशु मसीहके सेहो हुनक माता पिता हुनका मंदिर लऽ गेल रहनि आ ओ एहि धार्मिकताके पूरा करबाक बातक बता रहल छथि। एहिठाम टीकाकार साहेब एहि बातक बता रहल छथि जे ओ पवित्र पोथीके विषयमे किछु अपन घरमे नहि सुनने छलाह, मुदा अपन पिताजीसँ हुनका एतबे बातक शिक्षा भेटल रहनि कि हमरा सब गोटेके रवि दिन आराधनालयमे जेबाक अछि आ ओतऽ जाकऽ प्रभुसँ प्रार्थना करबाक अछि। हुनक ई आग्रह जरूर रहैत रहनि कि अहाँ अवश्यक रवि दिनके आराधनालयमे जायब आर प्रभुसँ प्रार्थना करब आ हुनक आदेशक मानबाके अपन जिंदगीमे भरपूर कोशिश करब। आ जहन हम एहिठाम बाजि रहल छथि कि धार्मिक शिक्षा प्राप्त करबाक लेल गेलहुँ हेँ तऽ हमरा एहि बातक ज्ञान भऽ गेल। अर्थात जहन हम विशेष कऽ कऽ पवित्र पोथी बाइबिलक शिक्षा प्राप्त करेबाक लेल स्वयंके महाविद्यालयमे प्रवेशित करेलहुँ हेँ तऽ एहि बातक शिक्षा हमरा ओतऽ भेटल। एहि विषयमे हमरा जानकारी भेटल तहन हम बुझि गेलहुँ हेँ कि हुनका छोड़ि कऽ आओर दोसर केओ हमर जिनगीमे इजोत नहि आनि सकै छै। मुदा ओ नम्र छथि, मुदा ओ बड्ड साहसी छथि, ओ बड्ड सर्वशक्तिमान छथि, अर्थात सबसँ बेसी ताकतगर वएह छथिन। तकरा बाद हम सिखलहुँ हेँ कि हुनकासँ बेसी आओर दोसर केओ मनुख जातिसँ नेह नहि राखि सकैत छथि। एहिठाम टीकाकार साहेब अपन गवाही दऽ रहल छथि, जेना आगाँ हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि संत पौलुस अपन गवाही दऽ रहल छलाह। ई तऽ छल पहिल विधा, अर्थात एहि बातक अहाँ दैहिक संस्कारक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ। ओ तऽ छल मूसाक व्यवस्थाक अनुसार काज करैत छलाह जे ओहि कालक लोक रहैत, मुदा प्रभु यीशु मसीहक आगमनक बाद हुनक देही धारणक बाद ई सबटा बात समाप्त भऽ जाइछ। अर्थात एहिठाम जतेक लोक अहाँक धर्म संगी छथि, अहाँक संगे प्रभुक मंदिरमे आराधना करबाक लेल जाइत छथि, हुनका अहाँ लऽ जाउ आर प्रभु यीशु मसीहके विषयमे हुनका शिक्षा दियौक। अपन हृदय खोलि कऽ हुनक दुःखक सुनियौक आ हुनका बाजियौक अहाँ अपन दुःखक अपन प्रभुक अपन यीशुक अपन उद्धारकर्ताके खूब खोलि कऽ बताबियौक, तहन अहाँके जिनगीमे महान काज भऽ जायत। एहिठाम दास कहैत छथि जे हम तऽ बाइबिलके मात्र एकटा विद्यार्थी थिकहुँ हेँ, किएक तऽ हमरा एहि बातक एखनो धरि पूर्ण ज्ञान नहि भेल अछि कि हम परमेश्वरक संगे कतऽ ठाढ़ छी। हँ, ई हमरा जरूर विश्वास अछि आ एहि बातक हम अपन हृदयसँ स्वीकार करैत छी कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता छथि। हम हुनका संगे ओतऽ रहब, अर्थात सर्वकालिक जिनगीमे रहब, अनन्त कालक जिनगीमे रहब, जतऽ हमरा सब गोटेके प्रभु एहिठामसँ लऽ जाबऽवला छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी दोसर विधानक व्यवस्था। आ देखियौक दोसर विधानक ओ छल इसराइलीक वंशसँ, किएक तऽ यहूदीवादी परम्परामे बहुत लोक एहि बातक आपाधापीक बात बुझैत छलाह। अर्थात आधा आधी लोक एहि बातक मानैत रहैत आर किछु लोक नहि मानैत छलाह। मुदा पौलुस एहि श्रेणीमे नहि आबैत छथि। ओ पूर्णतः इसराइली वंशके छलाह। अहाँ पौलुसक वंश परम्पराक जाँच कऽ कऽ देख सकैत छी, किएक तऽ ओहि कालमे मन्दिरमे हुनक वंशक प्रमाणिकता छल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। संत पौलुस एहि बातक स्पष्टताके साथ बाजने सेहो छथिन। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी आओर एकटा तेसर विधाक, ओ बिन्यामीनक वंशक छलाह। एहिठाम हमरा लोकनि तेसर विधाक देख रहलहुँ हेँ। ओ बिन्यामीनक वंशक छलाह, अर्थात बिन्यामीन गोत्रक रहैत। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ वा बाजि सकैत छी जे ओ सर्वोच्च परिवारसँ स्वयंके सम्बन्ध राखैत छलाह, किएक तऽ बिन्यामीन याकूबक सर्वप्रिय पुत्र रहैत। एहि तरहक बात हमरा लोकनि सीख चुकल छी, एहि बातक हमरा लोकनि पढ़ि चुकल छी। अहाँ एहि बातक पुरना नियमक पोथीक अध्ययनक कालमे सीख चुकलहुँ हेँ। हुनक जन्मक विषयमे सेहो हमरा लोकनि जानैत छी कि हुनका जन्म भेलाके बाद याकूब खूब आनन्दित छलाह अर्थात हुनकासँ हुनका अथाह प्रेम रहनि, अर्थात याकूबक बिन्यामीनसँ अथाह प्रेम रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक वंश परम्परामे इएह आबैत अछि। हुनक ओ पुतक संज्ञा सेहो देलनि। बेन्यामीन याकूबक बुढ़ापाक सहारा, बुढ़ापाक लाठीक जकाँ छलाह। आ ओ दोसर बेर एकटा एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे बड्ड महत्वपूर्ण अछि। ओ भऽ जाइत जे इसराइलक पहिल राजा बेन्यामीनक वंशमे सँ रहथि। हुनक नाम साउल रहनि। आ तहन एहि बातक हमरा लोकनि देखैत छी पुनः नियममे। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि साउलक नाम हुनके नाम पर राखल गेल रहनि। तैँ पौलुस बाजि रहल छथि वा बाजि सकैत छैक जे बिन्यामीनक वंशक हम थिकहुँ हेँ। एहि तरहक अछि जे अहाँ बाजि सकैत छी हमर पिता परमेश्वरक सेवक छलाह। कने ध्यान दियौक, अहूँ एहि बातक बाजि सकैत छी जे हमर पिताजी परमेश्वरक सेवक छलाह आ हम सेहो परमेश्वरक सेवा कऽ रहल छी। ई बड आदरक बात अछि जे सामान्य रूपसँ अहाँक देवल गेल अछि। परमेश्वरक सेवामे तऽ बड तत्परताके साथ अहाँक रहबाक अछि, हमरा रहबाक अछि। पौलुस एहिठाम एहि बातक बाजि रहल छथि कि जँ हम वंश परम्पराक विषयमे पूछैत छी तऽ हम बिन्यामीनके वंशके थिकहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि कने देखब चारिम विधाक। ओ कहैत छथि कि इब्रानियक इब्रानी हम थिकहुँ हेँ। ओ चारिम विधामे एहि तरह ठाम बाजि रहल छथि। ओ कहैत छथि, अर्थात पौलुस बाजि रहल छथि कि हम इब्रानियोक इब्रानी थिकहुँ हेँ। एहि बातक अर्थ लगावल जा सके जे ओ संत पौलुस अपना कालक बड पैघ अगुआ छलाह, अर्थात ओ बड पैघ धार्मिक नेता सेहो अपन कालक लोकक लेल छलाह। ओ बड ऊँचाई पर ठाढ़ छथि। ई रहनि हुनक चारिम विधा, जाहि बातक लग ओ बाजि सकैत छथि कि हम कतेक ऊपर छलहुँ हेँ, अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनका एकटा सर्वोच्च धार्मिक नेताक रूपमे। पाँचम विधा अछि, ओ व्यवस्थाक प्रकाण्ड जानकार छलाह। ध्यान दियौ, पाँचम विधामे ओ व्यवस्थाक प्रकाण्ड जानकार छलाह। एहि हिसाबे ओ फरीसी छलाह। ओ इसराइली समाजक फरीसी रहथि। ओ धार्मिक आ राजनीतिक हिसाबसँ बड मजगूत छलाह और हुनक असर सब ठाम रहनि। जे व्यवस्थाक ऊपर अनुपालन नहि करैत छलाह हुनका ओ दंडित करैत रहथिन, किएक तऽ ओ सब धर्मशास्त्रक प्रतिष्ठा पर काज कऽ रहल छलाह। प्रभुक आज्ञाक ऊपर ने ओ सब बड कट्टर राष्ट्रवादी सेहो लोक रहथि, सेहो अहाँ बाजि सकैत छी। कट्टर राष्ट्रवादी भेनाइ अतिशयोक्ति नहि, कोनो अनुचित नहि, मुदा राष्ट्रक बनौनिहार जे परमेश्वर छथि हुनक आदरक रखनाइ आ हुनका सर्वोच्च स्थान देनाइ सेहो कोनो अनुचित गप नहि थिकै। हम विचार करैत छी कि ओ सब निकुदेमुसक यीशुके देखबाक लेल एहि द्वारा पठौने रहथि, कारण छल ओ सब ओहि भविष्यवक्ताके विषयमे विशेष जानबाक इच्छा राखैत छलाह, किएक तऽ ओ सब एहि बातक ज्ञान राखैत छलाह जे कोनाक रोमीक बहालक भऽ सकैछ। तैँ पौलुस एहि अधिकारक साथ बाजैत रहथि जे ओ फरीसी थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक अधिकार हुनका भेटल रहनि ओहि सबटा अधिकारक ओ बखान कऽ रहल छथि, मुदा ओ स्वयंके बड छोट कऽ रहल छथि अपन उद्धारकर्ताक सन्मुखमे, अपन प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे। यह बात आजुओक युगमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे अहाँक बा हमरा करबाक अछि। अहाँ किछु छी कोनो बात नहि, जँ अहाँ किछु छी तऽ अहाँक बनौनिहार परमेश्वर अहाँके किछु बनौने छथि। एहि बातक स्मरण राखबैक, एहि बातक बिसरायब नहि। छठम विधाक देखियौ, उत्तेजना आ उत्साहक सम्बन्धमे ओ तऽ कलीसियाक सताबऽ वला छलाह। पौलुस ई सोचैत छलाह जे जहन हम कलीसियाके सताबैत छी तऽ हम धर्मक काज कऽ रहल छी, किएक तऽ दोसर यहूदी सब बड एहि बातक सराहना हुनक करैत रहनि। शान्ति आ आराममे ओ एहि बातक सोचिके आबि सकैत छलाह जाहि तरह ओहि कालक लोक आबैत रहथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मसीह मण्डलीके सताबऽवला पौलुस आगाँ बढ़ि कऽ आगाँ जा कऽ कतेक नीक रीतिसँ अपन उद्धारकर्ताके चिन्ह कऽ हुनका संगे अपन जिंदगीके बितौनाइ आरम्भ कऽ देने रहथि। मुदा किएक तऽ पौलुस चाहैत छलाह जे ओ समस्त संसारसँ एहि कथाके हटा दैक वा बता दैक कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि दशमीक जाइत कालमे ओहि बाटमे पौलुसक हृदय परिवर्तन भऽ गेल रहनि। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी जहन ओ दमिश्क जा रहल छलाह। सातम विधाक हमरा लोकनि आब एहिठाम देखब, ओ धार्मिकताक प्रयोग करैत छलाह जे ओहि कालमे व्यवस्थाक ऊपर चलऽवला लोक करैत रहथि। अर्थात व्यवस्थाक विषयमे हुनका खूब ज्ञान रहनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि पौलुस एकटा प्रकाण्ड पंडित रहथि। स्मरण राखब, एहि बातक पौलुस कहियो नहि बाजने रहथि जे ओ पाप रहित छथि, कहियो एहि बातक ओ नहि बाजने छथि। रोमियोक पोथी तकर 7 अध्याय के 7 पद में पौलुस अपन कथाके बड स्पष्ट कऽ रहल छथि। ओ कहियो नहि कहलखिन कि हम पाप रहित भऽ गेल छी। तहन हम की बाजब? एहिठाम पौलुस एहि तरह बाजै छथि कि तहन हम की बाजब, जे कि व्यवस्था पाप अछि? कहियो नहि। ध्यान दियौ, मुदा बिनु व्यवस्थाक तऽ हम पापक कहियो नहि चिन्हतहुँ। आ जँ व्यवस्था ई नहि कहतैथ जे लालच नहि करू, तऽ हम लालचक नहि जानितहुँ। एहि तरह एहिठाम पौलुस व्यवस्थाक बड़ाई कऽ रहल छथि, किएक तऽ व्यवस्था परमेश्वरेके देवल गेल एकटा विधा छल जे प्रभु यीशु मसीहके आबयसँ पहिने मनुख जातिके सत बाटक दिस लऽ जाबयमे सबसँ सशक्त समक्ष बाट छल। यह विधा ओहि कालमे सबसँ मजबूत सेहो छल। तहन एहि पदके अर्थात 7 पदके आखिरी बातक देखियौक, ई नहि कहितहुँ जे लालच नहि करू, तहन हम लालचक नहि जानितहुँ। एहिठाम पौलुस बाजि रहल छथि कि जँ व्यवस्था एहि बातक हमरा नहि सिखौने रहतियै कि लालच नहि करू, तहन हम लालचक विषयमे नहि जानने रहितहुँ। अर्थात व्यवस्थाक भंग करबाक अधिकार अहाँक नहि भेटल अछि, अहाँक नहि देवल गेल अछि। केओ बिनु किछु जाननाइ व्यवस्थाक भंग नहि कऽ सकैत छथि, मुदा जानलाक बाद जे ई घनघोर बात अछि, तहन अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे अपन जिंदगीके डोराके बान्हि कऽ व्यवस्थाके परित्याग कऽ सकैत छी। एहि स्थितिमे अहाँ व्यवस्थोके मानि लेलियैक आर उद्धारकर्ताके सेहो मानि लेलियैक जे अहाँके परम पुनीत कर्तव्य छल। तैं व्यवस्थाक प्रथम काज भऽ जाइत अछि जे व्यवस्थामे कारणे लोक पाप नहि करैक, अर्थात व्यवस्थाक कारणे लोक पाप नहि करैक। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट कऽ देलखिन। एहि बातक चिन्ह एहिठाम संत पौलुस सेहो देखा रहल छथि। धार्मिकताक साथ करबाक अछि, अर्थात धर्मी बनि कऽ आ धर्ममे समृद्ध भऽ कऽ अहाँके जीबाक अछि। एहिठाम धर्म शब्दक लेवल गेल अछि सात्विक बातक, सात्विक बाटक, अर्थात सत्यक बाट दऽ कऽ जहन अहाँ जाइ छी तहन अहाँ धार्मिकताक कुजी अपना हाथमे लऽ कऽ चलि रहलहुँ हेँ। एहि धार्मिकताक वाचाके निभाबैके अछि। एक मनुखसँ बड़ घृणा करबाक बात नहि अछि। दोसर गपमे जँ हम अहाँके बाजब तऽ बाजि सकै छी कि कोनो मनुखसँ घृणा करबाक बात परमेश्वरके पसन्द नहि छनि। प्रभु यीशु मसीह एहि बातक कहियो कोनो परिस्थितिमे स्वीकार नहि करताह कि अहाँ कोनो मनुखसँ घृणा कऽ रहल छी। आ तहन एक रोज प्रभु यीशु मसीह आबि कऽ अहाँसँ पुछतथि कि यौ अहाँ हमर धियापुता भऽ कऽ एहन काज किया कऽ रहल छी। यह बात पौलुसक जिंदगी में भेल रहनि जहन ओ दमिश्कक बाट में छलाह। प्रभु यीशु मसीह हुनका पुछलखिन कि अहाँ किएक हमरा सताबैत छी। आ तकरा बाद पौलुस ओहि समस्त सिद्धांतक छोड़ि कऽ बदलि गेलाह आर प्रभु यीशु मसीह के एकटा नीक शिष्य बनि कऽ, एकटा नीक धियापुता बनि कऽ एहि संसार में अपन जिंदगी के बितौलथि। एहि तरह हुनका ज्ञान भऽ गेलनि कि अब हमरा की करबाक अछि आ जहन हम ई कऽ रहलहुँ हेँ तऽ हमरा ई करलाक बाद की इनाम भेटत। हमरा लोकनि देख रहल छी आजुक दिनमे कि मसीह जिंदगी बितेलाक बाद हमरा की इनाम भेटत। मुदा जे बात हमर फायदाक छल, ध्यान दियौक, मुदा जे बात हमर फायदाक छल तकरे हम मसीहके कारणे हानि बुझि गेलहुँ हेँ। फिलिपियोक पोथी 3 अध्याय के 7 पद। अपन हिसाब किताब में अहाँ बड मजबूत रहू, किएक तऽ यह बात प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगीसँ आशा राखैत छथि। यह बातक ओ कोशिश करैत छथि कि अहाँ अपन हिसाब किताब में खूब मजबूत रहू, खूब प्रभारी बनि कऽ एहिठाम एहि संसारमे रहू। जँ अहाँके प्रभाव नहि अछि तेकर मतलब यह भेल कि अहाँ प्रभुक संगतिमे कमजोर भेल जा रहल छी। मुदा पद 7 आ पद 8 एहि बातक बड स्पष्ट करैत अछि। दुनूमे किछु दूरी तऽ जरूर अछि, मुदा एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। एहि कालमे हमरा लोकनि देखै छी कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन बना लेने छथि, अपन हृदयमे स्वीकार कऽ लेने छथि, हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे मानि कऽ अपन जिनगीके आगाँ लऽ जा रहल छथि, कालान्तरमे हुनका जिनगीमे शान्ति आबि गेलनि। एहि कालक बाद हमरा लोकनि देखै छी कि हुनक जिनगी, हुनक जिनगीके परिवर्तन आओर हुनक कालक जाय कालमे सेवाके यात्रा पर ओ छलाह आ जतऽ ओ एहि यात्रीमे बनि कऽ एहि संसारमे जीवित छलाह, अपन जिनगीके बाटमे, अपन जिनगीके यात्रामे पौलुस बड्ड सजग प्राणी रहथि, बड्ड सजग मनुख छलाह। पौलुस इएह बात हमरो सभक जिनगीमे चाहैत छथि। बड्ड अन्तरण यह अछि जे संत पौलुस आ प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि अपन अपन जिनगीके प्रभु आर हुनका अपन जिनगीके एकटा अगुआ मानि सकैत छी। किनका? तऽ संत पौलुसके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि दुनू हमरा सभक जिनगीके लेल बड्ड जरूरी छथि। अखन ओ रोमी साम्राज्यक जेलमे छथि आ हमरा संगे एहि बातक ओ बता रहल छथि। अर्थात एहि पोथीके ओ रोमी साम्राज्यक जेलमे लिखने रहथि, किएक तऽ हुनका ओ सब पकड़ि कऽ जेलमे बन्द कऽ देने रहनि। अर्थात परमेश्वरक एहि वचनक ओ जेलसँ बैस कऽ लिख रहल छथि। मुदा हम अपन प्रभु यीशु मसीहके पहचानक उत्तमताक कारणे, ध्यान दियौक पद 8 क, मुदा हम अपन प्रभु यीशु मसीहके पहचानक उत्तमताक कारणे समस्त कथाक हानि बुझैत छी, जिनका कारणे हम समस्त वस्तुक हानि उठेलहुँ हेँ आ तकरा कूड़ा बुझैत छी, जाहिसँ हम मसीहके प्राप्त कऽ सकी। 3 अध्याय के 8 पद एहि बातक बताबैत अछि कि अब हमरा एहि बातक ज्ञान भऽ गेल, अब हमरा एहि बातक परिशुद्धता भऽ गेल, अब हमरा एहि बातक खूब पराकाष्ठा तक ज्ञान भऽ गेल अछि। पौलुसक मनक परिवर्तन कोनो एकटा सामयिकी घटना नहि छल। ध्यान दियौक, पौलुसक मनक परिवर्तन कोनो एकटा सामयिकी घटना नहि छल जे कहियो कहियो मनुखक जिंदगीमे एहि तरहक संजोग भेटैत छनि, से गप नहि। गप ई छल कि प्रभु यीशु मसीह अर्थात सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता हुनका जिंदगीमे आबि गेल रहनि। ई तऽ एकटा महान आत्मिक क्रांति छल। हमरो सभक जिंदगीमे क्रांतिक आवश्यकता अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।